हटि के किए चलै छी हमरा से हटि हटि के। अरे फिर से आइए, हंसी कहाँ रहे? चलि रहल छै दिवाली के, दिवाली के शूटिंग देखा रहल छी, मेकिंग बस देखल देखैत रहू आ बनल रहू। देख लियौ चुना लाल के एंट्री केना होइ छै। रेडी एक्शन आओ। किए चलै छी हमरा से हटि हटि के, किए चलै छी हमरा से हटि हटि के, लगे आबू ना, लगे आबू ना, चालू ना सैट सैट के, लगे आबू ना, चालू ना सैट सैट के। कभी इसी सीन को फिर से दोबारा लेंगे, अच्छे से अच्छे से लेंगे। क्या है कि आप थोड़ा सा एक्टिंग करके डांस करके करेंगे, पूरा डांस करके खुल के कर चल तनी सैट सैट, पूरा डांस करिए खुल के, पूरा रिकॉर्डिंग डांस कैसे करिएगा, रिकॉर्डिंग डांस करिए पूरा। अरे हमरा सबके किया चलै छै तू हमरा से हटि? देख रहल छियै किया मिस्टेक कर रहल चलै छथिन छै चुना लाल जी। हमरा से हटि किया? हटि के, साँझ पड़िते किया खा ले है चलै छै दोसर बोला हमरा से हटि हटि के, लगे आबू रिहर्सल ना, भऽ रहल छै। लगे आबू ना, चालू शूटिंग भेला के ना बाद अहाँ सब सैट देखै छियै सैट तुरंत भऽ जाइ छै, लगे लेकिन आबू ना, बनै मे किछु चालू समय ना लगै छै। सैट सैट देखियौ के। केना। चलू आउ दोबारा। किया करै छी अहाँ? रेडी आओ, पूरा एकदम टाइट से रेडी, चलू एक्शन आओ। किया हमरा से चलै टाइमिंग छी? काहे बिता रहे हैं? कैमरा कहाँ भाग गया? टाइमिंग बहुत बड़ा जरूरी है ना, टाइमिंग के हिसाब से एक्शन बोले और दौड़िए, कैमरा मूव करता है ना। उधर देखिए उनके तरफ, सीरियस काहे हैं? खुशी में पूरा करिए, रेडी रोल एक्शन। किया चलै छी हमरा से हटि हटि के, किया चलै छी हमरा से हटि हटि के, लगे आबू ना, लगे आबू ना, चालू ना सैट सैट से, लगे आबू ना, चालू ना सैट सैट के। एना अहाँ किया करै छियै? तोरा पड़ोसा के लोग देखतै तऽ की कहतै, केना दुनू साँय बौजाइ छै सटि सटि के बाजार? अरे देखै दियौ ना, ओनाहिते जरतै, ओनाहिते जरतै आ मरतै, बुझलियै? नहि, नहि। अपना दुनू गोरा सटि के चलबै बाजार तऽ लोक सब देखबै ओनाहिते देखैत देखैत के एकदम जरैत रहतै, मरैत रहतै। आ पता है, दिवाली दिन एहन एहन लड़ी आनि के दऽ दै छियै। आइ चलू बाजार आ दुनू प्राणी मिल के लड़ी के चिन्है के है, बड़का बड़का तैर वाला लड़ी सब, भुकभुकिया बॉल वाला सब। सारा डायलॉग गलत। लड़ी के चिन्है के है, दिवाली आबै के, की बजै छियै अहाँ सब? अखन की समझेलहुँ अहाँ की कऽ रहल छियै? पूरा एको गो लड़ी कीन के ना लगे। डायलॉग एको गो व्यवस्थित नहि होइए। की करब? काटि कऽ पूरा सीन जोड़बै आ दू गो लाइन बजायब। पकड़ि लियै। नहि नहि, अरे हम तऽ ओनाहिते हँसी मजाक करै छलहुँ हन, कहलहुँ जे चलू आइ हटिया पर, रंग बिरंग के लड़ी सब एलै हन बिकाय लए। हँ यौ, हमहूँ डिबिया जरबै जरबै तंग भऽ गेलहुँ, एहि बेर लड़ी लऽ लिअ इकट्ठा जे 5 साल तक जरबैत रहब। लड़ी पे फोकस। बाबू आप लोग इधर आ जाइए, आइए वहाँ से। इतना बोलबी तोहर डाला पता। बढ़िया से रेडी एक्शन। हाँ। लगे आबू न, चलू न सैट सैट के, लगे आबू न, चलू न सैट सैट के। अहाँके तऽ लाजो नहि लागैया, लोक सब देखतै तऽ की कहतै? ओ नहि तऽ मजाक केलहुँ अहाँके, अपना घरे पर रहै छियै ताहि दुआरे अहाँके मजाक केलहुँ। अहाँ बुझलियै? आइ चलू अहाँके हटिया पर घुमायब। आ पता है, आइ लड़ी खरीदबै, लड़ी, बड़का बड़का लड़ी सब खरीदबै, आ उ चुकभुक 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 करैत रहै से सब वाला खरीदबै। के दैया, के दैया, उ बॉल जे सब रंग के जे बरैत रहै छै कहाँ दू। हँ हँ हँ। सुनलियै की कहाँ दुनी रिमोट सिस्टम भऽ गेलैया, एक बेर टिपलक तऽ लाल, एक बेर टिपलक तऽ उज्जर, एक बेर टिपलक तऽ हरियर का सब रंग के कहाँ दुन भऽ जाइ छै। तें ने आ ओतबे कहै छी। नहि, कहाँ दुन एना ताली बजबै छै तऽ केना भुभुआ के बरे लगै छै आ हँ एना हँ बंद करलक तऽ गोलका बंद बॉल भऽ जे जाइ रहै है छै। ने, उएह एकदम दुनू कात से चारू कात से नाचैत रहै, नाचैत रहै है एकदम। ठीके रिम झिम कहलियै। रिम झिम जकाँ। ठीके कहलियै, चलू ने एक बेरा जे खरीद लेबै, पैसे न लगतै 2000 बेसी। मुदा एक बेरा जे खरीद लेबै तऽ कम से कम 5 साल तक तऽ चलतै। सही बात। दीपावली में जराबै, लय छठि जा में जराबै। ढिबरी किया लय ने जा कहै छी चलू। दिवाली के ढिबरी। अहाँ हाय, ई के के छै? है ढिबरी वाला नहि लेतै कोइ, जाना जाना। दिया बत्ती बेचे ला एलियै हन। नहि, नहि। बुझलियै? देखियौ। है, है। देखियौ रंग बिरंग के जे नहि है नहि नहि दीपावली राखै के के। नहि है तऽ जा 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 जा, हम तऽ अपने जाइ छी हाट खरीदै लए। ओना कला कहै छी। यौ सरकार हम यौ, समझा दै छी ने। हाट पर किया जायब? घरे में जब सर्विस दिए ला हम चलि एलियै हन तऽ हाट पर किया जायब? नहि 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 नहि, ई आब जमाना गेलै ढिबरी जारे के। मतलब नहि समझलखिन। बुझलियै? हाँ। एहि बेरा हम अपना घर के एते नीक से सजेबै, एते नीक से सजेबै कि टोला पड़ोसा के सब मौगी मर्दबा के हमरे घर पर नजर रहतै। चारू बगल लत्ती वाला बॉल जे कहै छै से लत्ती वाला बॉल के लगा दब, भूख भाक भूख भाक सब रंग अरे के रहतै। सबसे करै नीक ई भूख भाक बढ़तै। अहाँ जे है एहिमे अहाँ जलाउ ने, ई नहि, भेलै नहि, नहि, अपन माटि पानि के सामान, अपन देश के ढिबरी, बुझलियै? पुराना जमाना में लोक जारै छलै, आब नया जमाना में तऽ नया नया चीज आबै लगलै, ओहिके जारतै कि ई जारै लए जेतै? है माता छी अहाँ, माता छी। रंग बिरंग के चुकभुकिया लाइट आबै लगलै, एकदम लड़ी वाला ई लत्ती वाला आ जे कहै ओतबे छै नहि भुकिया भुकिया के जे मानता नहीं है देखू साक्षात तऽ भगवान कहिया के कहिया। जगह पर जाओ बारह पूरा जाए है घरे छै भूख ए अहाँ कहै छै मानता नहीं है लोग चारू दिशा के आदमी सब उएह बारैत रहै कन हाँ कोठा पर लटका देलक लत्ती वाला भुकभुकिया बॉल आ एकदम चुकमुक चुकमुक राति के करैत रहल बात नहीं बुझे छियै उ सामान भेलै अहाँके लत्ती फत्ती वाला उ चाइना के सामान भेलै चाइना कहीं जे के नीक रहे। नीक सामान के बना के दोसरा देश में पार्सल करे है वैसे की होए चाइना जे रुपया पैसा वाला चाइनीज बने सामान निक निक ने बना के बोले तो पूरा टोटल डायलॉग आप क्यों नहीं उस साइड जा रहे हैं यहाँ पे क्या है दोगा में कुछ कैमरा यहाँ है तो आप अहाँ हैं कहबै यहाँ ऐसे पे शुद्ध अपना होइ छै। दिमाग नहीं है शुद्ध कि आप किया यहाँ होते, पे पढ़ रहिएगा लिएगा। ना हाँ ऐसे शुद्ध होइ छै सही अहाँ समझा रहा है नहीं समझ आ रहा है तो हाँ, क्यों नहीं आप शुद्ध बोलो होए। कितना अहाँ समझा कहबै रहा है मालिक ये शुद्ध अहाँ चीज सब है नहीं वो लेबै 200 तऽ रुपये का आप लाएंगे एक बल्ब खराब हो जाएगा खुद से उड़ जाएगा चाइना चाइना जे कऽ रहल छियै चाइना जते चमके है ओनाहिते एके सेकंड में भूख से अन्हारो भऽ जाइ है आ एहिमे की है कोनो अन्हार के नहीं है कलश जकाँ बेचारा मुँह कान बेने है मतलब मुख लाल के दियौ बत्ती लगाओ एकदम ठाठ से बरैत रहतै आ दिया जरैत रहतै दुश्मन सब जरैत रहतै और घर में लक्ष्मी अबैत रहतै हाँ। इस तरह से आ समझाइए अहाँ सब नहीं लेबै तऽ हम सब की करबै हमरो सबके रोजी आइ रोटी है आदमी ना एहि चीजसँ कतेक आदमीके रोजी रोटी जुड़ल छै पेट भात चलै छै अपन एतुका लोकके रोजगार दियौ अपना एतुका लोकके जे छै अहाँ से कारोबार दियौ जाहिसँ उन्नति होइ अपन देशके आ दोसर देशमे पाइ फेकबै ओहिसँ तऽ अपन देशके पाइ ओतऽ जेतै बनाइले समझा कऽ हमर कोनो सबके बातके रहि जेतै समझैयौ भरि दिनमे एकोटा नहि बिकलक तखनसँ तीन बेर चारि बेर कहलहुँ ओना एखन अहाँके ई बेर बेर समझा रहल आउ यहाँ सब फिर से बोलिए है एक बेर कहलियै से नहि बुझै छक तू देख रहल छी अहाँ सब शूटिंगमे जे छै होइ छै कटकुट सब लेकिन ई बादमे बनलाके बाद खूब सुन्दर लगै छै देखियौ ई शूटिंग देख रहल छी बादमे एकर देखबै एडिटिंग भेलाके बाद ई वीडियो कते सुन्दर अहाँ सबके लागत बस बनल रहू और देखैत रहू मेकिंग वीडियो दिवाली के जेनाहिते शूटिंग देखा रहल छै अपने सबके तेनाहिते छठि के भी वीडियो अहाँ सबके मेकिंग देखायब और मजा आयत अहाँ सबके देखैमे शूटिंग के वीडियो देखै के लेल कतेको बेर अहाँ सब हमेशा जिज्ञासा रहै अहाँ सबके देखी केना शूटिंग करै छै बहुत सारा आदमी कमेंट में अहाँ सब लिखैत रहै छी कतऽ होइ छै शूटिंग केना होइ छै ताहि दुआरे अपने सबके देखा रहल छी रेडी चले है अहाँके कहि देलहुँ ने से हम नहि लेब तऽ नहि लेब आँय जाउ ने अहाँ यौ सरकार कथी लए अहाँ लत्ती फत्ती के फेरी में पड़ल छी आँय तऽ पढ़ब नहि अहाँ एक बेरी घिबरी देखियौ बाढ़ि कऽ देखियौ देखै छियै कलश नहि कते नीक है मुँह बेने है आँय से तऽ बनैले आ है एक घर, नंबर ई देखियौ तऽ शुद्ध केना होइ बना छै। लै छै जब तक भगवान के एहिमे दीप नहि जलै है भगवान खुश नहि होइ छथुन ताहि दुआरे एकर बहुत बड़ा जे है महत्व है अहाँ घिबरी में तेल डालि कऽ एकरा जलाउ लत्ती फत्ती के बेरी में नहि ओ तऽ एक बेर जे बरत आ दोसरा बेर में फूस दही खत्म भऽ जाय आँय रुपया किया खर्चा करै छियो नहि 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 जा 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 ये चलू ने जल्दी लेटो भऽ आ जेतै ओहिना जे है दोसरा देश के सामान अहाँ नहि ने लू अपन देश के सामान लू ने अहाँ सब एना जे करबै तऽ हमर पर परिवार की करतै भूखले मरतै ने यौ इएह हमर धंधा भेलै इएह हमर रोजगार भेलै आँय हम सब जे कोसिया कुरबारा कुरी मटकुरी तौला घैला नहि बनेबै तऽ कतऽ जेबै अहीं कहियौ है दोसरा जगह जा ने तो दोसरा जगह जा बेची हा अपन दोसरा कतऽ जेबै हम अहाँके दोसरा देशमे चलि जाउ ई अपन देश भेलै ई अपन माटि पानि के बनायल भेलै आँय एगो हम नहि लेबै ओहिसँ नहि बिकता आँय की कहलियै एगो हम नहि लेबऽ ताहिसँ नहि बिकतऽ तोरा बिकता नहि दोसरो ठाम चलि जेबऽ तऽ तोरा बिक जेतऽ अहाँ लेबै उ लेथिन उ लेथिन धीरे धीरे ने आदमी विकास करै है पुरना सामान किया छोड़बै अहाँ जे बाप दादा जलेलकै हन जे चीजके ओकरे ने अहाँ यूज करबै ए बाप दादा वाला यूज करिए ना हाँ पुराने चार पंथ पर है से किया बिसरि जाइ छै अहाँ ये कोनो पबनी तिहार होय पूजा पाठ होय है तऽ जे पूर्वज कऽ के चलि एलै हन सएह चीज के लोक ये ओतऽ आउ मांग नेनी करै है एनिया ने कहै छी की कहै छी कहू आउ ने कहै छी की? कि हमरा नहिरा में लोग सब अपना ही तऽ सब बॉल उल सब जलावे लगले लेकिन हमरा नहिरा में ना अखनो यही में लोग दीप जलबै हाँ सही बात कहै छी सही बात बुझलियै? कहै तऽ की विचार है उ लड़ी नहि लेबै से सुनू ना सुनलियै कि अपना मिथिला के छी। अरे लड़ी अहाँ किया लेबै आँय जब अहाँके देसी सामान दऽ रहली हन तऽ लड़ी के फेरी में नहि पड़ू हाँ ये हमरो बाबूजी दोसर देश के सामान भेलै अहाँके देश के लोक जे कमेतै ताहि पर ने विचार करियौ आँय देखियौ छलै हमरो माय फोन my phone केने छल तऽ कहै छलै दाइ गे जे एहीमे जरै है कहाँ दुन पूजा पाठ जे होइ छै ने जे एही सबसँ शुद्ध होइ छै आ बल ई सबसँ कथी भऽ जाइ छै ओ सबसँ किछो नहि होइ छै पहिले के जमाना के जे अहाँके माय चाहे हमर माय सब जे पूजा पाठ कऽ आयल है, जाहिमे पूजा पाठ करनी तहीमे ने करबै। इहे लऽ लै छी 40-50 गो, एहिमे तेल भरि कऽ एकदम अच्छा से बत्ती उत्ती कऽ कऽ पूरा में सजा देबै। देखियौ, तऽ फेर ओते तेलो चाही ना। दुर्गा पूजा में कखनो लोक लत्ती फत्ती लगा दै है, लेकिन जहाँ भगवती रहै छथुन तहाँ पर एतै पर तेल वाला दिया के जलायल जाइ है, ताकि जे है देवता पितर बेचारी खुश रहत हथिन। आँय, सही बात कहै मानता छै। है कि नहीं एकर? सही बात कहै छै। आब लोग फैशन के देखै छै ने, फैशन के तौर पर की कहलक लत्ती फत्ती हेन टेन 10 रंग के चीज लगा देलक। आ ई जे छै जे अपन पहिले के जमाना के जे चलि आ रहल छलैया, एकरा सब लुप्त कने जाइ छै। एहने घर वाला के समझाबै बुझलियै? छियै। ई ना सब बुझि लुप्त नहि भेल जाइ काज छै। की विचार है? लै के विचार में छियै? हमरा तऽ इहे विचार यऽ कि अपनो सब यही में दिया जलाएब, एही से पूजा पाठ ई करै देखियौ, छी। ई विचार भेलै। हाँ। है, अहाँ तऽ आओर चस्काबै छियै हम बाबू के। आइ हम किया चस्का? खाली इएह करै। हम किया चस्का? ये तऽ सुन ना, चस्काबै नहि छियै? लोक जाके हमरा फैशन नहीं करबऽ के यऽ, लोक जाके हमरा बॉल उल लगा के नहीं देखबऽ के यऽ। जे अपना मिथिला के जे अपन परंपरा छै, जाहिमे लोक पूजा पाठ कऽ आयल है, तेहने हम सब करबै, बुझलियै? फैशन के दौर में हम भगवान के पूजा पाठ के थोड़ी ना बदल सकलियै यऽ। तऽ नहीं हम बदल कहाँ कहै छी सकलियै। बदलै लए? हाँ। भाउजी, हाँ। अहाँके विचार बड़ नीक, बुझलियै? बौआ, हमहूँ सब एहि सब पूजा पाठ करै छियै, आ जे हमर सबके दादी नानी सब कऽ आयल छथिन, सब पहिले के आदमी सब तऽ कहै छलखिन कि एहिसँ शुद्ध भेल जाइ छै, अपन जे माटी के छै, अपन जे मिथिला के छै। आ ओहो में हमसब कुम्हार जाति के लोक सब, इएह हमर सबके धंधा पानी यही। भेलै। माथा हमर पर सामान मुआइया। अहाँ नहि खरीदबै तऽ हमर धिया पुता खेतै कतऽ से? अच्छा कोई नहीं, अब हम सब लै छी ना, हमरा सबके देखा देखी से सब कोई ले। एहि बेरा हम सब बल तल से नहीं, एही से हम सब दिया जलेबै, एही से मनेबै दिवाली। दिव गिन के दिव हमरा, 20 क्या गो गिन बोले, के दिव। क्या बोले? 20 गो गिन के दिव ना। लुक। नहीं समझै छै, जे अपन परंपरा छै, जे चलि आयल छै, से के ने लेबै। 4, हाँ। 6, 8, देख के ले, 10, फूटल सब नहीं रहे। 12। नहीं तऽ तेल एक बहतै। दर्जन भऽ गेल। 1 दर्जन आरो दी। पूरा गाँव में दिए के है ना। ई अहाँ अपन लऽ आयब ने बेचेला। आँय? हम चाहे छी कि पूरा घर के पूरा चारू छप्पर पर सब पर धऽ दिया, बढ़िया से जला दी। बल के हम फेल कऽ देबै एहि बेरा। हे, 8 गो आओर दाब ना, 8 गो दे आओर। ना तने, 8 गो दऽ दे। देखियौ, ओकरा दिए के है, ऑर्डर केने है ना। ये। हाँ। तुलसी बाबू के दिए के है, के बाद जे है, एक फोचाई काका के से दिए के है, ओ 3 दिन पहिले जाके कहि आयल छै। देखियौ, अहाँके नहि पता यऽ, एगो बनबे में हिनका सबके कते मेहनत लगै छै। से तऽ बाले सही। बच्चा के देखलियै, हमरो गाँव में जे कुम्हार सब छथिन, बाल बच्चा के कनिया मनिया सब ऐसे में भिड़ल रहै छै, आ आ ढिबरी कते के मेहनत से बनबै छै। आ जे नहि खरीदबै, नहि लेबै, तऽ हिनको सबके दिल मन टूटि ढिबरी जेतै। के संगे देखियौ मुखलाल से फ्री में हाँ, तऽ ई दऽ तऽ देबे करै छै, दियौ ना, 20 गो गिन कऽ दियौ ना। बुझलियै? हाँ। जेना जे है कोनो कोनो प्रोडक्ट नहि अबै बाजार में, हाँ। एक के संगे एक फ्री रहै है, तहिना ढिबरी एहि के पर साथ देल में जेतै, एना मुखलाल कऽ के। फ्री। हाँ, आ सब बाकी पर अपना घर से कऽ ई सब लिअ। हम कहि नहि छियै, नैहरा में हमरा अबै छै, हम सब कऽ लेब। अहाँ किया देख चिंता लै लियौ। छी, हम सब कऽ लेबै। हाँ। जा। ठीक है, मिला जुला कऽ भेलै। हाँ। कै गो रुपया? कते भेलै? 20 गो देलियै या ना? 12, 6, 18, 18 किया बरवन्ना से और की तिरवन्ना से? हाँ, 55 गो रुपया दियौ। यो कट करू ना, हंसी लगे। पैसा दियौ ना कनी, पैसा दियौ। पैसा है उसके पास ना। दऽ देबै ना। गरगुन्ना से, गरगुन्ना से। ओ, काहे हाथ देते चलू। हैं? हाँ, कहू। हाँ, रेडी, एक्शन। कते पैसा भेल गिनू ना? 18 गो भेलै अहाँके ढिबरी, बुझलियै? हाँ। 18 तिया 54 आ 5 छक 42, आ ओहिमे से 3 घटा दियौ आ 7 फेर ओहिमे जोड़ि दियौ, मिला जुला कऽ 52 गो रुपया लाउ। 52 गो रुपया? हाँ। दऽ दिअ, दऽ दिअ। 52 गो रुपया, इएह 20 गो ढिबरी के 52 गो रुपया पूरा देलकै। देखी तऽ गेदैया गेदैया। है, ओहिमे अहाँके एस टी एस टी से कटि गेलै ना। अहाँ नहि जानै हाँ। छै, जहिना हम सब धरू, 50 गो रुपया धरू। जाउ। आ 2 रुपया उधारिये रखबै। हे हे, 2 रुपया छोड़बाक नहि। आँय? आ ठीक है, ठीक है, ठीक है, 2 रुपया छोड़ि देलियै। हाँ, जाउ। एहिना अपने सब सामान लैत रहबै तऽ हमरा सबके रोजगार रोजगार चलैत रहतै। किएक नहि, जैसे पहिले पूजा पाठ हम कऽ आयल छी, से सबसे हम सब करब। जे हो लक्ष्मी राखि माता। हौ हाँ। अंदर के। जाइ छी, राखि आबै, लाबै छी एगो हम फली। चल, चलै छी भाई साहब। हाँ, हाँ, जाउ। हाँ। आ हे, एहिना हे हम अबैत रहब, आ छठि के जे है कोसिया कुरबार, हाँ। ढकना, हाँ। एहिके बाद जे अहाँके दीप, घैला, तौला सबटा सब अहाँके लऽ कऽ हम दऽ आयब। कऽ, हाँ। हाँ। आइये, आँय? एगो बुढ़वा आबै छलै ने लऽ के घैला बे कुरबार पर। देखियौ, वएह ने हमर छलै बाबू। बुढ़वा? ओ अहेंके बाबू है? हाँ, हाँ। के दैया, के दैया, के हमर सासु हुनके से सब कुछ खरीदै छलै। कथी कहै छै कोसिया कोरवार सब हे दिया उआ उएह सब ने। हुनके से अरे खरीदै वएह छलै। ने ढोरिया बुढ़वा भेलै आ ओकर भेलै मतलब बेटा भेलियै हम ढोरवा। ओ देखियौ अहाँ के ये। नहि चिन्है छियै, अहाँ नहि अबै छलियै दादा ने के ताहि नाम दुआरे। ढोरिया आ हमर नाम भेलै ढोरवा आ घर भेलै ढोरहायपुर अपन बाबू के बेटा छी। ओ आप चिन्हलियै, आब नाम ठेकान कहलकै तब जनलियै। जे किछु अहाँके लिए के होतै एक बेर कॉल मारबै ढकिया भरि के अहाँके घर छठि के सामान दऽ देबै ने। सब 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 देबै। हाँ तऽ छठि के सामान बिसरबै ने। कोसिया, कुरबा ढकना हाँ। घैला तौला बुझलियै। हाँ तऽ सबटा दऽ देबै हे, एको गो ने बिसरबै हम। नहि से तऽ ई सब बेचेबे करैत रहै हम सब छथिन। जे ई काज करै छियै। हाँ हाँ बुझलियै? बुझै छियै। लेकिन जे पूर्वज के सामान अहाँ छोड़ि नहि सकै छी। नहीं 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 नहीं, हम चाइना सब वाला सामान नहीं खरीदू। जा, जा। उसी पर में चाहे आप यहाँ से उठ के चले जाएंगे तुम ये कहोगे देखलिए जेना हम हुनका समझले तेनाहिते अहूँ सबके आब समझऽ के समय अइ। तुम बोलोगे चाइनीज चीज बुझलिए चाइनीज चीज ठीक है लेकिन ई कहू जे अपन इंडिया के पाइ जे चाइना में देबै नीक लगै छै आ सब आदमी अगर चाइनीजे खरीदऽ लगबै तऽ फेर हिनकर सबके रोजगार कतऽ जेतै। ई जे बनबै छथिन हिनको तऽ आशा छै जे साल भरिमे एक बेर दिवाली अबै छै तऽ ई बेरोजगार भऽ जेथिन, ताहि दुआरे हिनको रोजगार लागल रहै। आ हम तऽ कहब जे ओ छोड़ि कऽ ज्यादा इएह पर अहीं फोकस से करू, शुरू होइ छै। इएह पर फोकस करू और इएह खरीदू। खड़ा होकर बोले किछु ना नहीं रेडी तुम जाओ उठ के यहाँ पे। अच्छा हम चलै छी, रेडी एक्शन। ठीक छै भाभी चलै छी। हाँ अच्छा जाओ अच्छा जाओ जाओ चलो लै जाय जाओ झिबरी। देख लेलियै अहाँ सब, जहिना आइ हम अपना दुल्हा के समझलियै यऽ कि नहि अपन जे इंडिया के सामान यऽ, जे अपन माटि के सामान यऽ, जैसे दीप जलबै छै, जे अपन मतलब बाप दादा जे पहिले जमाना से परंपरा चलि आ रहल छै जे दीप जलाबी एहिमे, तेनाहिते अहूँ सब करब। अरे ई कहै छै ने बॉल उल ई सब ऐसन फैशन में चाइनीज सामान में नहि अहाँ सब भूलब, कियाकि पूजा पाठ जे होइ क्या छै। बोले नहीं चाइनीज सामान नहीं भूलब आई बिसरब ऐसा आ में बोल नहीं हम। क्या बोल रहे हैं फिर से आइए आप। आइयो कथी चाइनीज सामान की बजै छी से कोनो था छौ तोरा। देख लेली जेनाहिते हम समझि गेलहुँ ओनाहिते आब अहाँ सबके समझऽके जरूरत यऽ कि अपना सब चाइनीज पर में कम फोकस दिअ और ई चीज पर में ज्यादा दियौ। अपन माटि पानिके ई चीज यऽ ताहि दुआरे एकरा खरीदू। ठीक। एकरा अहाँ सब नहि खरीदबै ओ खरीदऽ लगबै तऽ सब पाइ इंडियाके चाइनीजमे चलि जेतै। आ जे एतुका लोक रहै छथिन जे आदमी ई बनबै छथिन सब बेरोजगार भऽ जेथिन। हुनको सबके तऽ आशा रहै छै सालमे दिवाली हेतै एक बेर ठीक। आ ओहो सब इएह आशामे छथिन आ सब आदमी नहि खरीदबै तऽ बेरोजगार भऽ जेतै। ताहि दुआरे सब आदमी एहि बेर चाइनीज लड़ी पट्टा छोड़ि कऽ और दिया बातीके प्रयोग करू। माटि के बर्तन के प्रयोग। बस रेडी इतना ही, रेडी एक्शन। हाँ अच्छा ठीक छै भाभी चलै छी। ठीक ठीक है है, जाओ जाओ। जाओ जाओ। झिबरी लै जाय जाओ। देख लेलियै अहाँ सब, जेना आइ हम समझलियै और अपना दुल्हा के समझलियै कि नहि चाइनीज सामान नहि खरीदैके यऽ, अपन इंडिया के जे यऽ जेना ढिबरी छै दीप जलबै वाला जे भी सामान अपन इंडिया के सामान खरीदू। किया अगर अपना सब इंडिया में भऽ कऽ अगर चाइनीज के सामान सब खरीदबै तऽ अपन इंडिया के सारा पैसा तऽ चाइना में चलि जेतै, अपन इंडिया के आदमी बहुते बेरोजगार भऽ जेतै। अहिना जानै छियै ई बर्तन उर्तन बनाबैमे कतेक मेहनत लगै छै और बेचारा सबके आशा रहै छै जुड़ल कि दुर्गा पूजा कथी कहै छै छठि पूजामे दीपावलीमे हमर सामान सब बिके 2 पैसा आय, केकरो घर परिवार चलै छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अहूँ सब इएह दियाबत्ती खरीदू, अहीं सब पूजा पाठ करू, अपना देशके जे छै बेरोजगारो नहि होथिन, सबके रोजगारो चलतै, अपन इंडियाके पाइ इंडियेमे रहतै। चलू अरे देख लेलियै अहाँ सब की अहाँ सब देखलियै वीडियो मेकिंगमे। वीडियोमे हमसब इएह देखेलियै हन कि अखुनका समयमे जतेक लड़ी पट्टा चाइनीज जतेक भी सामान यऽ ओकर बिक्री अखन बढ़ि चढ़ि कऽ यऽ, हर आदमी चाइनीज चीज खूब खरीद रहल छथि। मुदा हमर सबके इएह फोकस यऽ कि अपन इंडियाके जे चीज यऽ ओ ज्यादा होइ, मेड इन इंडियाके हमेशा आगे रहै और अपन देशके पाइ अपन देशेमे रहै। और बाकी जे मतलब एतुका लोक छथि जे बनबै छथिन माटिके चीज सब, देख लियौ कतेक सुन्दर चीज और कतेक ज्यादा एहिमे शुद्धता छै। ताहि दुआरे एहि परमे फोकस करू अहाँ सब। अब की दियाबातीमे अहाँ सब दीपावलीमे दीप जराउ आ ना कि लड़ी पट्टाके यूज करू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, अगला वीडियोमे देखायब कि केना केना शूटिंग होइ छै। फेर अहाँ सबके एडवांसमे कहै छी हैप्पी दिवाली।